चेक करै छियो केहन लगे चिकन लगतै तऽ पूरे कीन लेबै। बाप, चिकन नहीं लगतो तैयो तोरा बस धरा लेबो ढौआ। हाँ निक लगे। कथिया ए चरी ढौआ ढौआ 30 रुपया 15 15 हाँ तऽ 30। केना ढौआ ढौआ चिकरी छा दै छियो नै? जब मरब लोलबा हरी के बेटी अखन ते हम जल्दी से दऽ दे। ए ला ना जब आई गए कथिया गए कमाई का बाय गा लुट गाली गए बर्बाद बर्बाद गा बर्बाद गाली गए बाबा। ए गोर लगा छी, गोर लगा छी, दू गो धक्का भी छोड़ी हमर पूरा बम कुरकुर लगा भाग गेल। अब बेचा छी, बेचा वाला छी, ये छोड़ देल कौआ। ये दूटा छोड़ी छल के धक्कर भी। हाँ धक्कर भी चला हुआ वाला का भागलो यानी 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 हमरा को घर देखा। बुझ गेलिए अठीवा के बहन छली, चल हम घर देखा दे। ओकर घर देखा, घर देखा, ओकरा ने छोड़ब। कुछ बेच होती त एना लके भगताई, चल हम देखा दे। ए लका खाइयो लेल कहिया 5000 के सामान। सुनू ना, कथी भेल? एगो लड़का तो देखलिए बुझलिए। ककरो लागी, जेठकी के छोटके? रे जकरा पसंद कर लो, मैं दुनू भारी लगिया बुझली ना, जकरा पसंद कर तो ओकरे बियाह करा देबै बेलगबै एकरा फेर दुनू के हम। हैं एकटा के बियाह होय त 1 महीना के अंदर में दोसर के करा दो, हमरा बुते नहीं झेलल। हम तो कथी पागल भऽ गेल छी कहै सब। हम तो कथी कहै छी जे दू गो लड़का एक बेर जे मिल जाब ना त एक बेर दुनू के। हां हां सेहे करू, खोजू एकटा भेटलै त दोसरो खोजू, हमहू खोज, हम नैरा फोन करब। एकेटा मरबा पर दुनू के बियाह करा देबै। हां हमरा देखा ना। है त चुप न कत बात बात ढक रहै वो छी तो त। डौआ का चला बर कुरकुर। हां त ल जाइ छी नै घरे आउ। चलू ना चलू। चलि जेतै त अपनो सबके टाइम मिल जेतै बुझलिए। हमर कुरकुर के मंगा देना, चलिए हमर ढौआ मंगा देना। बाबा एकरा कथी भेल? हमर कुरकुर बाबा। पहिले कनी छ ये हमर कुरकुर खा लेलकै। पहिले धिया पुता के कुरकुर खा लेलकै। ये अठीवा यहाँ के बहिन नहीं है दुनू से ओकर कुरकुर लके भाग गेलै। हे भगवान, त एगो कुरकुर ला कनी छ धिया पुता जी का त दे पागल आदमी, 5-10 रुपया लौना कनते दी, 10 रुपया दी। ना जो 5-10 ना हमर पूरा बोरे ला के भाग गेल हुआ। 5000 के सामान चला। माय के ई लड़की सब बिता देलकै। हम कहै छलियै जे टाटी वाला तोहर बहिन सब हमरा जिंदा नहीं रह देतो, कांड पर कांड करने चलैया तोहर बहिन ओकरा सब। जुआनी ढहि जेता। कांड पर कांड करे है के बहिन सब। हमरा कथी कहै छै? एकर बहिन आय। हाँ, एकर बहिन। गानी वाला क्या कहता तोरा? हमर ढौवाला, हमर ढौवाला। ऐ ढौवाला कहै छी कथी? हम सब कहलियै ओकरा छीन के ला बोला। ऐ अहाँ नहीं पकड़ सकै छली, अहाँ नहीं छीन सकै छली। से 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 पहलवान सब है भेल मरक धक्का दुनू गिरा देलक। पहिले चिखलक पसंद पड़लै कि दुनू घीच के लक फरार भऽ गेलै। त पैसा नहीं मांगे के चाही पहिले। नहीं देलकै या भाग गेलै या कतऽ गेलै बाप के करने गेलै। गाड़ी पर पैसा हम दै छियो, ला। गाड़ी पर लाब दही ना पूरा घर लुटा दही। तो कथी करबी? जाते के बियाह नहीं होता है तब तक झेल। हाँ के पूरा गौवा के नाक में है दम क के रखने यहाँ के बहिन सब, कतौ भगा दियो उनकन बियाह शादी क दियो। हमरा त टेंशन अहूँ के भारी लगिया हैं? अहाँ के ला भारी लगिया? ओकरा हमरा की भारी लगतै, सबके भारी लगतै। हाँ ओकरा बियाह है ने होतै धम धुसरी सबके। ना। अहाँ कुमारे छियै? हाँ बियाह करब? कहला हम फांसी नहीं लटका लेब। कहलियै ना। नहीं करबे हमर पूरा दुकान लूट के खा जाए। 1 लाख रुपया हम देब, अहाँ कहली बड़की से। तो 50 लाख दैबे तो घर फुकनी सामने करबे। हाँ ओइ दिन ई अंडा वाला के अंडा फोड़ देलकै एकर बहिन सब। ए बस आ चुपचाप रहू, हमर बहिन है, हमरा टेंशन है, हम बियाह करबै भ गेलै बस। हाय बियाह करबे हमर पहिले ढौआ देबे। दिमाग खराब करिए ला ला रुपया लिया था मुँह पर राख कम मचिया। सुन ना, 5 लाख रुपया देबै त करबै? नहीं हम करे छी वहन से चढ़वा कहीं के गान ही वाला कहीं के वहन बहिन हो घर में ताला भर के राख से कह दै छियो त खाना चिड़ै चुनमुना ताला के उड़ जेतै। हां ये देखै छी एहन गेल गुजरल आदमी सब अहाँके बहिन से बियाह नहीं करऽ चाहे, 5 लाख रुपया दै छी त मार दे हमरा, मार दे हमरा, सब टेंशन दे हमरे। ओ रहिरो नहीं जाए धचिया ही सब की करिए हम, हे भगवान।